सटी सुधी सुधीर श्रद्धालु प्रबुद्ध मैथिल और मैथिलानी अपने तमाम आबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी मिथिला टीवी। निवेदन जे अपने अपना मोबाइल से मिथिला टीवी के यूट्यूब पर सब्सक्राइब क लेल जाओ, अन्यथा बाट घाट कियो कतौ अपनों के कहि देत जे अपने के हम मिथिला टीवी पर देखने छी तो अपने के पूछा नहीं पड़त कतौ। आओ आब आई अपने के लऽ चले छी दिल्ली के जनकपुरी, जतय बिहार लोक मंच निर्बाध 43 वर्ष से शारदीय दुर्गा पूजा मनबैत आबि रहल अछि। आई 8 अक्टूबर 2019 को 2019 के शारदीय नवरात्रि के विसर्जन समारोह एतय भऽ रहल अछि। आओ पहुँच गेलहुँ जनकपुरी। अपने अपन नाम आ पिताजी के नाम आ गामक नाम तीन टा चीज पहले बताओ। हमर नाम श्रुति अछि। अच्छा। और हमर पापा के नाम छै शेखर शेखर कुमार झा। अच्छा। और हमर गांव है बड़का गांव उजान। अच्छा, तो आई अपने के चेहरा पर हम देख रहल छी जे होली के चित्र दिखाई दे रहल है। हाँ। एकर की राज छै? ई होली नहीं छै, ई सिंदूर खेल होय छै, ई अच्छा। शुभ प्रतीक भेलै। अच्छा। जते पैघ हते हमरा सबसे अवस्था में हाँ। से आशीर्वाद के रूप में हमरा सबके सिंदूर के टीका और गाल पर थोड़े लगबै छै। अच्छा, तो आई कोन अवसर पर अपने ई खुशी के त्योहार मनेलियै? ई विजयादशमी के खुशी में। विजयादशमी के। जी। तो अपने स्वयं शक्ति छियै और शक्ति के विदाई काल में अपने खुशी मनेलियन है, तो अपने ओहि काल में किछु मंगबो के लिए भगवती से? जी, जे एहि प्रकार से जे नारी शक्ति छै तकर उत्थाने होइत रहे, ओ कम नहीं होइत। जे अच्छा। ओहि तऽ विसर्जन दिन एकटा होइ छै जे लोक थोड़े दुखी होइ छै। अच्छा। जे क्या जे ओते दिन चले छै, लेकिन ओहिटा पावर दऽ के जाइ छथिन सबके, जेकरा शक्ति होइ छै जे हमर सबो के अंदर होइ छै तकरा जागृत कऽ के जाइ छथिन। तऽ महिला के जे शक्ति है तकर प्रयोग में अपने कतेक संतुष्ट छी अखन का वर्तमान समय में? अखन नारी अपने जागरूक नहीं छै। नहीं छै। एकटा नारी दोसर नारी के कहियो सहयोग नहीं कऽ सकै छै, ताहि दुआरे नारी उत्थान ताबे तक संभव नहीं छै जाबे सब एक दूसरा के कटाक्ष नहीं बंद कर दे। तऽ अहाँ एकटा एक बिल्कुल एखन यंग छियै और आप एखन अहाँ के कंधा पर आप जिम्मेवारी अगर देल जाय तऽ अहाँ एकटा बतबियौ, मैसेज दियौ जे की कयल जाय जे समाज के नारी के एकटा सहयोग भेटे और आगू बढ़ि कऽ आगू सहयोग करे। जी, यदि एकटा नारी दोसर नारी के अगर समर्थन करे, छोट छोट चीज पर कटाक्ष करने बंद कऽ दे, जी। तऽ अपने आपे दोसर नारी के अंदर एकटा आत्मविश्वास आबि जेतै। बिल्कुल। जैसे अगर एक दूसरा के साथ देते और समाज में जैसे पुरुषों से हम निवेदन करबनि जे ओहो अपन घर में अपन दोस्त अपन बहिन सबके समर्थन दैत हुनका आगू बढ़े के मौका देथिन। बिल्कुल। ना कि हुनका अंदर एकटा भावना आबि जाइन जे ई हमरा से आगू बढ़ि रहल छै, से वाला चीज नहीं होबाक चाही। बिल्कुल। मिथिला के जे बेटी छलखिन ओ सिर्फ पढ़ि लिख कऽ घरे टा में रहै छलखिन, विवाह भेला के बाद में हाउस वाइफ बनि कऽ रहि जाइ छलखिन, सामाजिक काज में या कोनो प्रोफेशनल जॉब में जेबाके रुचि नहीं रखै छलखिन। एहिमे अपने के की विचार ये, की होबाक चाही? यदि अपना सब पुरनका इतिहास देखिए जी। तो एहन नहीं चले है। मुगल कालीन बाद से ई सब शुरू भेले है। हाँ। पहिने सीता छलखिन जिनका लेल स्वयंवर रचाओल गेल रहे हाँ। या मैत्री बलखिन, लेकिन ओहिमे एते तो हुनका अंदर पता रहे जे कोन चीज हमरा लेल ठीक है कोन चीज गलत है, तखने ओहि सब कऽ सकलखिन। आपके जे परिवेश छै ताहिमे रोकल टोकल गेले है बीच में, लेकिन हमरा लागि रहल है जे माता पिता सेहो जागरूक भेल जा रहल छथिन और समाजो, लेकिन पूर्णतया जागरूकता के अखनो आवश्यकता छै जे पूर्णतया। प्रेरित कयल जाय जे लोग नौकरी चाकरी बाहर जाय, ताहि लए अहाँके अपन बेटी के ऊपर अपन बीवी के ऊपर भरोसा होबाक चाही। भरोसा अहाँ करो, पठा सकै छी। भरोसा के सबसे पहले जी, मूल सबसे आवश्यकता है। बेसी। बहुत बहुत धन्यवाद। आज दुर्गा पूजा के अंतिम दिन पर अपना संगी अपना अपना हम उम्र के लोग के की मैसेज देबऽ चाहे छियै? जे अहाँके अपना पर पूरा पूरा भरोसा होबाक चाही, तखन अहाँ जे किछु चाहबै अहाँके लाइफ में हासिल भऽ सके। तो दुर्गा पूजा के बहुत बहुत शुभेच्छा। मैडम, अपने संस्कृत में आइ की मैसेज देबऽ चाहे छियनि? एकटा संस्कृत में अपने मिथिला के तमाम लोग के बाजि के देखबियौ जे मिथिला के बेटी संस्कृत में एम ए कऽ कऽ आइ राजधानी से अपने के संस्कृत में मैसेज छोड़ि रहल छथि। हम दुर्गा जी के एकटा श्लोक कहऽ चाहै छियै। जी। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। आइ दशहरा छियै, विजयदशमी छियै, तो एकेटा संदेश है कि हमेशा अच्छाई के सच्चाई के जीत होइ छै। तऽ प्लीज बुरा काम नहि कयल करू। अपन लोगों के साथ अहाँ सब झूठ छल करै छियै, द्वेष करै छियै, सिर्फ एक चंद पैसा ले मरब तऽ किछु लऽ के नहि जायब। बिल्कुल, तो ऐसे नीक सब मिलजुल के रही, यह संदेश है। बहुत बहुत thank you. हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971 36 25 84। पता अछि www.mithilatv.wordpress.com।